आए बेटा कब मिलते नहीं तेरा आरो केकरा जाइ छियो अपन खेत खेत के तमिल जाइ छियो की करे गरीब लोग छियो ने खेती पाती तऽ करऽ पड़तै जो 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 सार के अगली हमरा खेत में रो सार गुआइन गुआइन गम के हो के हमरा खेत में अगला रे ओ बौआ हमरा खेत में के अगला कर देख ले कने हाँ बेटा जाइ छियै हम सार के घर सार बिलटा पर पंचायती बैसबै छियै सार हमर खेत में हकते उ बिलटा हाँ तो कैला अपने सब पंचायती बैसलिए बात की है हाँ तो देखियो पंच भगवान सब ई बिलटा हमर खेत में हक लगे किया तो पंच हमरा सुन रहल छी ना आ एहि बात के केना हेतै से हमरा ई सुना के देखाबू हमर खेत में बिलटा हक लगे केला अहीं एकर फैसला करू हाँ तो केना रहे बिल्टा कथी कहे छौ चमका कहा ना तू ओकर खेत में जाके झाड़ा फिर देली आ कहलक तो उल्टा मारबो करली आँय यो सरपंच जी आइ तो खेते में हक लिया आइ के बाद जे कहियो चमका के बैठ देलकै ने तो ओकर मुंह पर जाके ने हम फेंक देलियै तो हमरा फेर थमा हे बेटा बौआ बात खराब भऽ जेतौ तऽ पंचायती बैसल छै कोनो मजाक नहि होइ छै ढंग से बोल बुझली आइ हो एक रत्ती हारि देलकै तो ओइला पंचायती बैठता सार चमका के गाय में बांस खोचि देबै हमे रे सार आइ हेक लेली तू हमर खेत में से बुझै छी काल्हि से तू टपिया हमर खेत में कोदारि लगा गाँड़ काटि लेबो रे बिलटा तोरो के रहते झगड़ा करबी कि हमरो गाँव पंचायती करा देबी ओ चमका आ बिलटा दुनूटा सुनि ले हमर बात मान पंचायती बैसल छै तऽ पंच जे कहि दै छौ पंच के बात मानि ले आ नहि तऽ नहि मानबी तऽ कपर फोड़ाफोड़ी करि ले 10,000 तोहर जेतौ 10,000 ओकर जेतौ हॉस्पिटल में बेकार के गुण ले गुहार नहीं कर पंच के बात मान के आ झगड़ा सलटिया ले बौआ हाँ तो देखियो सरपंच साहब हम सब तो मान गेलू ओकरो के जबरदस्ती हमरा आबै छै मारे ला पीटे ला आबै छै ई गप तऽ अहीं बताबू कि ई बात मतलब उचित होइ छै तऽ कहू अहीं कहू नहि हम जबरदस्ती हमरा मारे ला आबै छै तऽ कहियो ओकरा संगे फरिया लेबै रे चमका देखबे है गाय में बेलना कुछ देबो रे बेटा तोरो घर में रोटी कुछ देबो की बजा गेलै रे रे चमका पांच के तो बाल में गुदा गया तू बाल खाई लियो हम झप